रे राजुआ, रे राजुआ, अंगनाम छै रे? हाँ सरकार, अंगने में छी, आउ। हाँ। पहिले बता, हमर पाइ किया नहि दै छह? मालिक, बहुत जोगाड़ केलियै, नहि भेल हमरा बुते। सबसँ मंगलियै, कोइ नहि देलक। अखन लॉकडाउनमे कतऽ जेबो करबै बाहर कमाइ लए? हमरा अखन पाइ चाही, अखन। नहि मालिक यौ, केना हेतै? नहि हैत अखन हमरा। 10 दिनके अन्दर हम दऽ देब, कनि 10 दिन हमरा दिअ। तू 10 दिनके बाद देबह? अहिना सब दिन कहिके हमरा घुरा दै छह। आइ नहि छोड़बू। चिन्है छी हम के छियै? हैं, बड़ तू अथी करै छह? हैं मालिक, नहि हैत अखन। दे दुर्गो पूजाके कपड़ो नहि, अथी फाटल कपड़ा सब पिन्है छी, की करबै? ई की नाटक छियौ? सब दिन के, सब दिन के 10 दिन के बाद दऽ देब, एक महीना बाद दऽ देब, दै छ कहियो? नहि मालिक, एहन जुलुम नहि करियौ मालिक। जल्दी घर खाली कर। नहि मालिक, नहि मालिक, अहाँके प्यार पड़ै छै मालिक, अहाँ एना नहि करियौ मालिक। की समझै छी अपने आपके? हम बेवकूफ आदमी छियै रे? नहि नहि मालिक यौ, नहि नहि। लॉकडाउनो छै, कतऽसँ पाइ आयत अखन? अबे लॉकडाउन छै, टेम छै, तोरा हम कते टेम दियौ बौआ, पहिले बता। आइ पूरा हिसाब चुपता कऽ के रखबो, नहि तऽ घर आइ खाली कर चुपचाप। नहि नहि, गोर लागै छी मालिक यौ, गोर लागै छी। नहि अखन हम अखन नहि, अखन घर नहि खाली करियौ मालिक, घर नहि खाली करियौ। टूटल फूटल घर यऽ मालिक, कतऽ जेबै? वादा केने छली, नहि पाइ देब तऽ घर हम खाली करब। हमरा सामनेमे ई हम कहने छलहुँ, तू मंजूर केने छलहुँ। दया करियौ, गरीब पर दया करियौ। बहुत दिन भऽ गेलो, बहुत बर्दाश्त करियौ। आप बर्दाश्त से फाजुल जा रहल छियौ। पहिले बात, हमरा चुपचाप जते पैसा छौ सबटा दऽ दे, नहि तऽ हम कहि दै छियौ, पहिले बात, घर खाली कर। हम 15 दिनके बाद दऽ। फेर तू अखने कहलहुँ 10 दिनके बाद दे, फेर कहै छी 15 दिनके बाद दे। एगो बात हमर सुनि ले साफ साफ, जे अगर तू अभी के अभी हमरा अखन पैसा नहि देलह तऽ घर खाली करवा देबो, बुझि जाही। नहि नहि मालिक यौ, मालिक यौ, मालिक, तऽ हम अहाँके भिनसर तक कोना कऽ दऽ देब, भीखो माँगि कऽ दऽ देब हम अहाँके भिनसर तक। नहि, हमरा सामने हाथ ताथ नहि जोड़, पहिले बात। ठीक छै मालिक, लेकिन कनि ध्यान देबै मालिक। हाँ, हम बुझै छियै, हाथ जोड़ै छै। हम हाथ जोड़ै से नहि अथी तोरा बसमे आबि जेबो। कहै चुपचाप हमरा पैसा दे। हम नहि देबो, हम कहि दै छियौ। पहिले बात, हम आइ के आइ चाही तऽ चाही। तऽ भोरमे दऽ देब, कनिक टाइम दिअ, अखन नहि हाथमे अछि। ठीक छै, तोरा हम एते कहै छह तऽ हम सुबह तक टाइम लै छियौ। अगर भिनसरमे नहि हमरा देलहुँ तऽ समझ लही। हँ, मिल जायत मालिक भोरमे। सबटा फौज लऽ के एबो, सबटा के घर खाली करेबो, बुझलियै? सबटा घर खाली कर देबो हम। ठीक छै, जाइ छियौ, काल्हि एबो भोरमे। कतऽसँ जोगाड़ एते पैसा के? हे भगवान, की कहि देलक? ई कर्जा बड़का भारी चीज छियै। पहिले लऽ लेलियै, कोन ज्ञाने लऽ लेलियै, फेर अखन हमही बुझै छियै केना होइ छै कर्जा, की होइ छै, की बीतै छै आदमी, गरीब आदमी पर। हे भगवान, की दिन देखा रहल छी, की परीक्षा लऽ रहल छी, कहिया तक लेबै? हमरो दिन कहिया घुरतै मालिक? हे भगवान। हे भगवान, कते दिन ई दिन रहतै? की करबै आब, कतऽसँ कर्जा देबै?